बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अनजैसा सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। भट्टराई प्रधानमंत्री बनत निश्चित रहल माओवादी अध्यक्ष प्रचण्डक दावा। नेपाली कांग्रेस भीतर प्रधानमंत्री के बनत विषय में विवाद। राष्ट्रीय पोशाकक संबंध में सर्वोच्चक फैसला के विरोध में मधेसी मोर्चा सर्वोच्च में बुझावत विरोध पत्र। भारतक उत्तर प्रदेश में भेल सड़क दुर्घटना में 41 गोट तीर्थयात्री के मृत्यु। समाचार विस्तार में। राष्ट्रीय पोशाक के संबंध में सर्वोच्च अदालत द्वारा कैल गेल फैसला के विरोध में संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा काल्हि सर्वोच्च अदालत में विरोध पत्र बुझावत जा रहल अछि। राष्ट्रीय पोशाक दौरा सुरुवाल नेपालक राष्ट्रीय पोशाक रहल कहैत सर्वोच्च अदालत विगत साउन 32 गते अपन निर्णय सुनौने रहिक, जकर विरोध में मोर्चाक नेता सब काल्हि सर्वोच्च अदालत में विरोध पत्र बुझा रहल मोर्चा जनौलक अछि। दौरा सुरुवाल कोनो खास जातिक पोशाक मात्र रहल आ ई नेपालक सम्पूर्ण जनता के पोशाक नहि भ सकैत अछि कहैत मोर्चा सर्वोच्चक एहि निर्णय के विरोध करक निर्णय क चुकल अछि। तहिना सर्वोच्चक एहि निर्णय के विरोध में मोर्चा आगामी 9 गते राजधानीक माइतीघर मंडला सहित विभिन्न जिलाक सदरमुकाम में सर्वोच्चक निर्णय के प्रतिलिपि जरावक निर्णय क चुकल अछि। मोर्चा काल्हि सम्पन्न बैसार आगामी 9 गते दिन के 2 बजे सदरमुकाम स्थित अदालतक आगा सर्वोच्चक निर्णय के प्रतिलिपि जरावक निर्णय कयने छल। दाउरा सुरुवाल नेपालक राष्ट्रीय पोशाक रहल विगत वर्ष सरकार द्वारा जारी कयल गेल निर्देशन के खारिज करक मांग करैत अधिवक्ता सुनील रंजन सिंह सर्वोच्च में रिट दायर कयने रहैत। दौरा सुरुवाल विरूद्ध पड़ल रिट ऊपर सुनवाई करक क्रम में विगत 1 गते न्यायाधीश त्रय गिरीश चंद्र लाल, प्रेम शर्मा आ भरत बहादुर कार्की के विशेष इजलास में एकमत नहि भ सकल छल, जकर बाद दौरा सुरुवाल विरूद्ध पड़ल रिट बहुमत सँ खारिज भेल रहैक। शर्मा आ कार्की राष्ट्रीय पोशाक दौरा सुरुवाल रहला के कारण रिट खारिज करक धारणा रखने रहैत, मुदा न्यायाधीश लाल दाउरा सुरुवाल एकटा जाति आ क्षेत्र के मात्र प्रतिनिधित्व कयला के कारण ई राष्ट्रीय पोशाक नहि भ सकैत अछि तर्क कयने रहथिन। एहि बीच सर्वोच्च अदालत सरकारी सभा तथा समारोह में कर्मचारी के लेल दौरा सुरुवाल अनिवार्य कयल गेल प्रति संसद में सेहो आइ विरोध भेल अछि। एमाले सभासद गोपाल ठाकुर परिवर्तित राजनीतिक अवस्था के बिना ख्याल कयने औपचारिक कार्यक्रम में दौरा सुरुवाल अनिवार्य कयल गेल ऊपर विरोध कयलक अछि। बीतल भादव 1 गते सर्वोच्च अदालत द्वारा सुरुवाल के राष्ट्रीय पोशाक कहि व्याख्या कयल गेल प्रति ठाकुर आपत्ति जनौलनि अछि। सरकार बीतल साउन 32 गते सरकारी सभा समारोह में अनिवार्य रूप में दौरा सुरुवाल लगावक निर्देशन देने छल। संवैधानिक समिति के पदाधिकारी आ राजदूत नियुक्तिक संबंध में संसदीय सुनवाई विशेष समिति शक्तिशाली भेल अछि। आइ बैसल संसदक बैसार संसदीय सुनवाई समिति के शक्तिशाली बनबैत संसद नियमावली संशोधन कयलक अछि। संशोधित नियमावली अनुसार सरकार द्वारा सिफारिश व्यक्ति के विपक्ष में 2/3 सदस्य देखल गेल त रद्द हैत। संशोधित संसद नियमावली में कहल गेल अछि जे सरकार सिफारिश कयने संवैधानिक अंग के पदाधिकारी वा राजदूत संसदीय सुनवाई विशेष समिति के 2/3 अस्वीकार कयलक त नियुक्ति के लेल अयोग्य मानल जायत। एहि सँ पहिने एक गोटे के मात्र समर्थन के बाद नियुक्ति देवक प्रावधान छल। तहिना पद खाली भेला के बाद मात्र सुनवाई करक पहिलका व्यवस्था सेहो संशोधन कयल गेल अछि। जनकपुर में आई एकटा लवारी शव बरामद भेल अछि। नेपाल राष्ट्र बैंक के आगा में दिन के करीब 2 बजे एकटा वृद्ध के शव बरामद भेल अछि। अंदाजी 60 वर्ष उमेर रहल ओहि वृद्धक मृत्यु के कारण नहि खुजि सकल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। मृतक के एखन धरि पहिचान नहि भ सकल पुलिस जनौलक अछि। सत्तारूढ़ नेकपा एमाले के भातृ संगठन सब शांति आ संविधान निर्माणक लेल दबाव सृजना कर संयुक्त आंदोलन के घोषणा कयलक अछि। एमाले के 14टा भातृ संगठन आइ राजधानी में पत्रकार सम्मेलन क आंदोलन के घोषणा कयलक अछि। ओ सब बहुमतीय सरकार अखन धरि राष्ट्र के मूल जिम्मेवारी शांति आ संविधान निर्माणक काज पूरा कर नहि सकला सँ सहमति के विकल्प नहि रहल प्रश्न भ गेला सँ सहमति में जाय दल सब के दबाव देब आंदोलन घोषणा कयल गेल स्पष्ट कयलक अछि। घोषित आंदोलन के कार्यक्रम में काल्हि बेरिया के 3 बजे युवा संघक अगुवाई में राजधानी के माइतीगढ़ मंडला सँ लाठी कलम आ फूल सहित नया बानेश्वर धरि खबरदारी जुलूस सहित सभा करऽ के कार्यक्रम अछि। तहिना आगामी भादव 11 गते दबावमूलक प्रदर्शन आ सभा करऽ के कार्यक्रम रहल अछि। नेपाली कांग्रेस में संस्थापन आ वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा पक्ष बीच बहुमतीय प्रणाली अनुसार होबयवला प्रधानमंत्री निर्वाचन में उम्मीदवार के बनत विषय में विवाद बढ़ैत गेल अछि। नेता देउवा सरकार गठन के सहमतीय आ बहुमतीय दुनू प्रक्रिया में अपने उम्मीदवार बनावक दावा करल अछि त संस्थापन पक्ष सहमतीय में देउवा आ बहुमतीय में रामचंद्र पौडेल उम्मीदवार होबक अड़ान लेने अछि। सहमतीय सरकार गठन के लेल राष्ट्रपति पहिल बेर देने समय सीमा समाप्त होइते देउवा आ पौडेल दुनू बहुमतीय प्रधानमंत्री बनक कसरत तीव्र बनौलक अछि। देउवा आइ राजधानी के बुढ़ा नीलकंठ स्थित निजी निवास में अपने पक्षधर केंद्रीय सदस्य आ सभासद सबके गोपे जमघट बजाकऽ बहुमतीय में सेहो अपने उम्मीदवार होबक बतौलक अछि। देउवा अपने बहुमतीय सरकारक प्रधानमंत्री होबक निश्चित भऽ चुकल कहैत ओहि के लेल वातावरण बनावक काज में लाग नेता सबके निर्देशन देने स्रोत जनौलक अछि। सहमतीय सरकार निर्माणक लेल प्रमुख दल सब जुटि रहल समय नेपाल मजदूर किसान पार्टीक अध्यक्ष नारायणमान बिजुक्छे फेर बहुमतीय सरकारे बनऽ के चाहे बतौलनि अछि। नेपाल मजदूर किसान पार्टीक 21म केंद्रीय परिषद के समापन के क्रम में आइ भक्तपुर के कमल विनायक में आयोजित पत्रकार सम्मेलन में अध्यक्ष बिजुक्छे सहमतीय सरकार निरंकुश होइत अयला सँ बहुमतीय सरकार के आवश्यकता रहल बतौलनि अछि। सहमतीय सरकार निरंकुश निर्णय सेहो कर सकऽ के आ ओहि के रोक प्रतिपक्ष नहि भेला सँ सहमतीय सरकार बनऽ नहि चाही हुनक तर्क छलनि। बिजुक्छे सरकार करऽवला नीक निर्णय के समर्थन आ नहि नीक निर्णय के विरोध करऽ लेल प्रतिपक्ष आवश्यक रहल बतौलनि अछि। 3 पैघ दल निर्माण करऽवला सहमतीय सरकार अन्य छोट दल के लेल घातक होबऽ सकत टिप्पणी करैत ओ छोट दल के कोनो मान्यता नहि राखि कऽ सरकार गलत निर्णय सेहो करऽ सकला सँ बहुमतीय सरकारक पक्ष में अपने रहल प्रश्न कयलनि अछि। सोन के भाव तोला में 1000 रुपया बढ़िकऽ अखन धरि के सबसँ ऊंच बिंदु में पहुंचल अछि। काल्हि 52,400 रुपया रहल सोन प्रति तोला 1000 बढ़िकऽ आइ 53,400 रुपया पहुंचल सोन चांदी व्यवसायी संघ जनौलक अछि। ई अखन धरि के सबसँ ऊंच भाव अछि। विश्व अर्थतंत्र के अनिश्चितता, यूरोप के कर्जा संकट तथा भारत आ चीन सहितक देश सब सोन के मांग बढ़ौला के बाद सोन के मोल अंतर्राष्ट्रीय बाजार में आकाश छूने अछि। तहिना चांदी के भाव सेहो तोला में 35 रुपया बढ़ि कऽ 1265 रुपया में पहुंचल अछि। श्रमजीवी पत्रकार सबके न्यूनतम पारिश्रमिक रकम में वृद्धि होबय लागल अछि। स्रोतक अनुसार श्रमजीवी पत्रकार सबके न्यूनतम पारिश्रमिक निर्धारण समिति अपन नया प्रतिवेदन में पत्रकार सबके न्यूनतम तलब कमती में 10,000 मासिक कायम करक उल्लेख कयलक अछि। समिति स्रोत देने जानकारी अनुसार राजधानी के संचार गृह में कार्यरत पत्रकार सबके 10,000 आ जिला स्तर में क्रियाशील पत्रकार सबक न्यूनतम पारिश्रमिक 7,000 निर्धारण करक सरकार समक्ष सिफारिश करक तैयारी भेल अछि। एहिसँ पहिने 2066 बैसाख सँ कार्यान्वयन में आयल समिति के प्रतिवेदन में पत्रकार के न्यूनतम पारिश्रमिक राजधानी में 7,000 आ जिला सभक पत्रकार सबके पारिश्रमिक 5,200 न्यूनतम पारिश्रमिक निर्धारण कयल गेल रहैक। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष प्रचण्ड भावी सरकारक प्रधानमंत्री अपन पार्टी के उपाध्यक्ष बाबूराम भट्टराई होबक निश्चित भेल दावा कयलनि अछि। अपने निवास नया बाजार में आइ भोर संचारकर्मी सब संग बातचीत करैत अध्यक्ष प्रचण्ड दल सबके सकारात्मक विमर्श के आधार में अपने ई निष्कर्ष में पहुंचल बतौलनि अछि। प्रचण्ड सहमति सरकार गठनक संभावना न्यून होइत गेल दोहरबैत सहमतीय सरकार के संभावना समाप्त भेला के बादो ओहि सँ शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण के काज में खासे असर नहि पड़त दावा कयलनि अछि। संविधान सभाक सबसँ पैघ दलक नाता सँ राष्ट्रीय सहमति सरकारक नेतृत्व के लेल दावा करल समय नेपाली कांग्रेस शेरबहादुर देउवा के आगा घुसकौला के बाद सहमति दूर गेल हुनक टिप्पणी छलनि। एकटा दोसर प्रसंग में ओ दल सब सेना समायोजन के मोडालिटी संबंध में सहमति नजदीक पहुंच गेल खुलासा कयलनि अछि। चिकित्सक के लापरवाही से मृत्यु भेल बर्दिया नेउलापुर के 6 वर्षक बालक विनोद चौधरी के परिवारजन अस्पताले में शव छोड़ कऽ घर घुरल अछि। चिकित्सक के लापरवाही से मृत्यु भेल दावी करैत अस्पताल में शव राखि कऽ आंदोलन शुरू केने परिवार अस्पताल प्रशासन संग सहमति कऽ कऽ शव ल जाय चाहला के बाद सबके एकटा आंखि गायब भेल छल। बोखार आ सर्दी लगला के बाद 5 दिन आगू नेपालगंज मेडिकल कॉलेज कोहलपुर में भर्ना कयल गेल बालक चौधरी के गर्दन के शल्यक्रिया कयला के बाद बेसी खून बहल आ मिर्गौला में असर पड़ला सँ काठमांडू रेफर केने किछुए काल बाद शनि दिन मृत्यु भेल छल। काल्हि अस्पताल व्यवस्थापन आ पीड़ित पक्ष संग भेल वार्ता में पीड़ित के 1,82,000 रुपया देबऽ के सहमति भेल छल। अस्पतालक निर्देशक डॉक्टर श्रवण कुमार चौधरी अस्पताल के बदनाम कराब आ क्षतिपूर्ति स्वरूप बहुते पैसा मांग आंखि गायब केने दावा कयलनि अछि। पीड़ित परिवार आइ सँ नेवलापुर में पूर्व पश्चिम राजमार्ग अनिश्चितकाल के लेल बंद करऽ के घोषणा कयलक अछि। मृतक बालक के आंखि केना कऽ गायब भेल विषय में पुलिस अनुसंधान कऽ रहल इलाका प्रहरी कार्यालय कोहलपुर के प्रहरी निरीक्षक विचित्र शाह जानकारी देलनि अछि। व्यवस्थापिका संसद के महिला बाल बालिका तथा समाज कल्याण समिति अंतर्गत के उप समिति बुटवल के कविता थापा के आत्महत्या प्रकरण में आमा समूह के दोषी ठहर कयलक अछि। स्थलगत अध्ययन के बाद उप समिति एहि समिति के पूर्ण बैसार में पेश केने प्रतिवेदन में स्थानीय जन जागरण आमा समूह के गतिविधि कानून विपरीत रहल दावा करैत दोषी के कानून के दायरा में आनि कऽ कार्यवाही आगू बढ़ावा सुझाव देलक अछि। बैसार उप समिति के प्रतिवेदन अनुसार दोषी ऊपर कार्यवाही कर प्रहरी प्रशासन के कठिनाई भेल देखल गेला सँ आगामी दिन में आत्महत्या कर बाध्य कर के पृष्ठभूमि तैयार कर वाला सबके दंडित कर के कानून बनाबऽ के सरकार के निर्देशन देलक अछि। मृतक कविता थापा ऊपर सार्वजनिक स्थल में दुर्व्यवहार भेल समय में ओहिठाम कार्यरत पुलिस के भूमिका सेहो प्रभावकारी नहि देखल गेला सँ वाडा प्रहरी कार्यालय योगी कुटी के इंचार्ज सहितक टोली परिवर्तन कर आ अलगे अनुसंधान टोली खटा कऽ निष्पक्ष ढंग सँ छानबीन आ अनुसंधान कर गृह मंत्रालय के निर्देशन सेहो बैसार देलक अछि। देश भरिक सामुदायिक विद्यालय सबके शिक्षक सबके साझा संगठन सामुदायिक विद्यालय राष्ट्रीय शिक्षक समिति नेपाल के प्रथम केंद्रीय महाधिवेशन काभ्रे के सदरमुकाम धुलीखेल में शुरू भेल अछि। नैतिक व्यावसायिक आ गुणस्तरीय शिक्षा सामुदायिक विद्यालय राष्ट्रीय शिक्षक समिति नेपाल के प्रतिबद्धता नारा के साथ काल्हि धरि चलयवला महाधिवेशन में सहभागी होब अधिकांश जिला के सामुदायिक विद्यालय के शिक्षक शिक्षिका सब धुलीखेल पहुंचल अछि। महाधिवेशनक अखन उद्घाटन सत्र भऽ रहल अछि। एहि महाधिवेशन सँ नया केंद्रीय कार्य समिति चयन करत केंद्रीय सदस्य अर्जुन खनाल जानकारी देलनि अछि। 2067 साल भादव में नवलपरासी जिला में स्थापना कयल गेल समिति अखन करीब 50 जिला में विस्तार भऽ चुकल आ महाधिवेशन में 100 गोट शिक्षक शिक्षिका सबके सहभागिता रहल अछि। तहिना महाधिवेशन सँ समिति के विधान संशोधन, सामुदायिक विद्यालय सबके क्षमता अभिवृद्धि, शिक्षक सबके पेशागत हक हित, राजनीतिक आधार में होबयवला शिक्षक नियुक्ति, अनुशासन आ व्यावसायिक शिक्षा के आवश्यकता सहित के विषय सब में वृहत विमर्श होयत केंद्रीय सदस्य खनाल बतौलनि अछि। नेपालक शांति प्रक्रिया के विषय में विमर्श कर आयल संयुक्त राष्ट्र संघक महासचिव वान की मून के विशेष प्रतिनिधि सैमुएल तमराट आई तमराट आ एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष प्रचण्ड बीच भेंटवार्ता भेल अछि। प्रचण्ड निवास नया बाजार में आई भोर भेल भेंटवार्ता में तमराट नेपाल के शांति प्रक्रिया आ दल सब बीच के आपसी संबंध के विषय में उत्सुकता रखने नया बाजार स्रोत जनौलक अछि। शक्तिशाली लोकपाल गठन के मांग करैत नया दिल्ली के रामलीला मैदान पर गांधीवादी नेता अन्ना हजारे कर रहल आमरण अनशन आई 7म दिन में पहुंचल अछि। 7 दिन से आमरण अनशन में बैसल हजारे के स्वास्थ्य अवस्था में किछु कमजोरीपना देखल गेल अछि त हुनक वजन सेहो 5 किलो घटल अछि। मुदा हजारे के स्वास्थ्य अवस्था नीक रहला सँ चिंता के कोनो बात नहि अछि, हुनक सहयोगी किरण बेदी जानकारी देली अछि। एम्हर अनिश्चितकालीन आमरण अनशन पर हजारे बैसला के बाद भारत सरकार हुनका मनाबय के प्रयास शुरू कयलक अछि। भारतक संसदीय कार्य राज्य मंत्री हरीश रावत लोकपाल मुद्दा के गतिरोध तोड़क केंद्र सरकार हजारे संगे विभिन्न वार्ता के प्रक्रिया शुरू भेल बतौलक अछि। ओ हजारे संगे सरकार के संवैधानिक सीमा के मनन करऽ सेहो आग्रह कयलनि अछि। लोकपाल विधेयक संसद के स्थायी समिति के मातहत में रहला सँ विधेयक पारित करऽ के लेल समय सीमा तय करऽ कठिनाई रहल हुनक कहब छलनि। भारतक उत्तर प्रदेश के बलिया जिला में आई भेल सड़क दुर्घटना में कम से कम 41 तीर्थयात्री के मृत्यु भेल अछि, तहिना 10 गोटे घायल भ गेल अछि। मृत्यु होबय वाला में बेसी महिला आ बच्चा अछि। बलिया जिला के उस्मानपुर गांव से 60 से बेसी लोग ट्रैक्टर से गाजीपुर के नगरा थाना क्षेत्र के अम्बा गाम में सती माई के दर्शन करऽ जा रहल समय में ओ दुर्घटना भेल पुलिस जनौलक अछि। रास्ता में ट्रॉली एकटा दोसर गाड़ी से टकरा कऽ सड़क के कात में रहल गहीर खदिया में खसल छल। जिला पुलिस अधीक्षक रामस्वरूप के अनुसार मृत्यु भेल 41 गोटे में से 30 गोटे महिला रहल अछि। घायल सभक इलाज नगर में भऽ रहल पुलिस जनौलक अछि। जिला मजिस्ट्रेट मधुकर द्विवेदी कहलनि जे राज्य सरकार प्रत्येक मृतक परिवार के 1-1 लाख रुपया आर्थिक सहायता के लेल देवऽ के घोषणा कयलक अछि। तहिना गंभीर रूप से घायल के 50,000 रुपया आ मामूली रूप से घायल के 25,000 रुपया के आर्थिक सहायता देल जायत बतौलनि अछि। कर्नल गद्दाफी के बेटा आ पूर्व अधिकारी सैफ अल इस्लाम के हिरासत में लेल गेल अंतर्राष्ट्रीय आपराधिक न्यायालय के लुइस मेरिनो ओकैम्पो पुष्टि कयलनि अछि। कर्नल गद्दाफी के दोसर बेटा मोहम्मद सेहो विद्रोही के कब्जा में अछि। एक टीवी चैनल के अनुसार गद्दाफी के दुनू बेटा के नेशनल ट्रांजिशनल काउंसिल के जिम्मा लगाओल गेल अछि। एहि बीच राजधानी के कतेको इलाका में विद्रोही आ गद्दाफी समर्थक सेना बीच अखनो लड़ाई जारी अछि। शहर के 20% हिस्सा अखनो गद्दाफी के सेना के हाथ में रहल बताओल जा रहल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। भट्टराई प्रधानमंत्री बनत निश्चित रहल माओवादी अध्यक्ष प्रचण्डक दावा। नेपाली कांग्रेस भीतर प्रधानमंत्री के बनत विषय में विवाद। राष्ट्रीय पोशाकक संबंध में सर्वोच्चक फैसला के विरोध में मधेसी मोर्चा सर्वोच्च में बुझात विरोध पत्र। भारतक उत्तर प्रदेश में भेल सड़क दुर्घटना में 41 गोट तीर्थयात्री के मृत्यु। एक संग आजुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित हैब। अंजय विदा लेब। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माटी अपन बात ऐसा सुनू, जानकी सदखन अहीं सबके अछि, मन माटी अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।